तऽ जे छै से जेनाही हमर बेटी भेलै तेनाही अहूँ तऽ दियादनी लगबै हमरा बेटीके तऽ अहाँ तऽ बेटिये बेटिये भेलियै तुल ने, भेलै। तऽ हमहूँ तऽ माये बुझि कऽ ने देलियै ने से। लेकिन पहिले की कहू। करू, कहै छै कि जेहने अपन माँ तेहने ई माँ भेलखिन ने, ताहि दुआरे हिनकर दुःख बुझै छियै ने। ओतऽ ने हमर बेटा पुतोह छलै, भरि पेट खाय लए नहि दै छलै। देखियौ, ओतऽ हमर नहि दै शरीर छलनि खाय ततेक लए। मोट रहै जे रिक्शामे जाइए तऽ नहि अटे, कतहु जाइए तऽ ठेला पर जाइए। ठेला पर जाइ छलखिन जवानी में मतलब? हँ। ओ आब एते पर आबि गेल। आ तब जे हमर बेटी लेलक से हमर बेटी के साउस कखनो नहि देखऽ चाहैए। देखियौ तऽ केना बुढ़िया के नीक होता। आ तब की कहूँ, ओहि खातिर हमर बेटियो गंजन करैए। हिनका करै छनि बेटी गंजन? हँ। ओकर सास तऽ जे करै छनि से करबे करै छनि, आ हिनकर बेटियो करै छनि गंजन। ताहि खातिर दाइ ई अहाँ लगिन आब जे छै से 8 दिनसँ आबै छी तऽ अहाँ जे दै छी हमरा खाय लए, बुझू आब हमरा कनि चैनसँ नींद होइए, नहि तऽ रातिके भूखसँ हमरा पेट कल कल करैत रहै छलए। सुनो तऽ, जखन जखन ककरो खिएलासँ घटि नहि जाइ छै, बुझलखिन? ई जखन जखन एथिन खाय लए हिनका तखन तखन खाय लए देबनि, कनि टेंशन नहि लिहे। आ बेटी हिनकर केहन छनि, बेटी मायके दर्द बुझै छै से पहिले कहौत। सास नहि बुझै छनि तऽ कोनो बात नहि छै, लेकिन कमसँ कम तऽ बेटी तऽ बुझतनि। तऽ बेटियो तऽ हिनकर तेहने छनि से कहत पहिले। लेकिन हमहूँ छियनि बेटिए बराबर, बुझलखिन? ई जे जे हिनका खायके मन होन से हमरा कहिए, हम बनाइयो कऽ देबनि, बुझलखिन? ई आशीर्वाद देथिन ने तऽ हमरा भगवान कोनो चीजके कमी नहि रहतै। कनि स्थिरसँ खाउ ने, गारा लागि जेतनि। देखियौ बुढ़िया केना केना खाइ छै से। स्थिरे स्थिरे खाउ। दाइ। आरो भात लेथिन ने तऽ आरो देबनि, सब्जी देबनि, खाइ छी। दालि देबनि, सब कुछ बड़ देबनि। रुचिगर, बड़ रुचिगर अहाँ दालि बनेने छियै, भात बनेने छियै, तरकारी अहाँके जे छै से बुझियौ कि लहाइतो केश नहि टूटे। आ हम कहै छियै जेनाहि हमरा सेवा करै छै एनाही अहाँके पुतोहु हैत, एनाही अहाँके सेवा करत, आ फूल फुलवारी जे छै से एकदम बढ़ैत रहत, आनन्द रहत, आनन्द। ई सब आशीर्वाद देथिन ने तऽ हमर सब कुछ नीके रहतै, बुझलखिन? आ ई कहै छथिन बड़ नीक छै, आ हमर सास जे खाइ छथिन तऽ सब दिन बुढ़िया झगड़े करै छथिन, कहै छथिन नूने ज्यादा धऽ दै छै तऽ करुए ज्यादा कऽ दै छै। नहि, एखन हँ। बुझलखिन? दालिमे पानिए धऽ देथुन, गोइठा जकाँ दालि छै। आब केहन दालि बना कऽ देब से कनिया, कहू। की कहू, कतेक नीक छै, पता नहि हुनकर की छै। हँ, सब दिन झगड़े करै छथिन। हे, बुझलखिन? हमर पुतहु की कहत? की? ई बुढ़िया के जे हम खिएबै तऽ सब जथा हमर बीत जायत ओकरा खिबै मे। देखियौ तऽ। कहत कि मरतै तऽ पिलुआ फड़तै, कहियो नहि हम एकरा देखबै। की कहूँ दाइ, बड्ड हमरा अथी होइए। एगो बेटी, बेटियो कनि दिन हमरा बड़ नीक अथी करै छै, आब ओहो नहि देखऽ चाहैए। देखियौ तऽ, बुढ़िया के खाय बिनु मुँह सुखि गेल छै। हे, नहि कानौथ, बुझलखिन? खाय कला मे लोक नहि कानै छै, आ हमरा अंगना मे नहि कानथुन ने खाय छथिन, बुझलखिन? कनि नीकसँ खाउ। दुश्मनो खाय कला मे कनि नीकसँ खाय छै, बुझलखिन? आ कथी लए कानै छथिन से कहत पहिले। हिनका पुतोहु अपन दिन देख कऽ आयल छनि, बुझलखिन? जे हमर दिन एहने बीतत। ओहो एक समयमे हिनका जकाँ हेथिन, बुझलखिन ने? आ हुनको एहन समय औतै। कहै छै सासुके गारा दाइ। पुतोहुओ गारा जाइ छै। परोड़के कते नीक सब्जी अहाँ बनेलियै। ई परोड़ तऽ ई एक साल से हम कहियै पुतोहु के, एक दिन परोड़ के बना दिअ ने। देखियौ तऽ हमरा और सबके बेटियो घरमे के कहियै आयल। सेहो नहि बना के दे। कते नीक लागै छै परोड़। नहि, आरो देखियौन खाय लए तरुआ बना कऽ दै छियनि, बुझलखिन? अगे तू हमर देखियौ भैया, नाक आबि गेल, करी देखियौ, बुझली कि नहि? एगो चीज सुनू, खाय लए नहि दै छियै मायके तहन ने ओ आबै छथिन से पहिले कहू। कहै छथिन परोड़ के सब्जी लए मन लागल यऽ। परोड़ बड़का भारी चीज छियै, अहाँ बना कऽ देबै से नहि होत? ये दीदी, की कहब, हमर भाय भौजा सहिए कहै रहे। हम कहिए कि है हमर माय पहना किया लाल छल लगबै छियै? दुन पूरा गाम मोहल्ला टोला में जाय मांगि मांगि के खाइ छै, आ तब ओकरा घरो में के खाइ रहे, बुझलियै? आ तब ओतऽ से भगा देलकै एकरा, यहाँ चल छिच्चा पर मांगि मांगि के खाइ पर। तब एतऽ एलै तऽ तब हमर बुढ़िया 100 बात कहै छै एकर लक्षण देख कऽ। सुनू ने एगो चीज, अहाँ से कहै छी, एगो चीज कहू, घरमे जे अगर पागल बताह तऽ नहि छथिन, माय छी कि ने से पहिले कहू। आँय, आ जखन पेट भरि कऽ देबै खाय लए तऽ जेथिन दोसर अंगना मांगे लए से पहिले कहू। आँय दीदी, की कहब, पेट भरि कऽ नहि दै छियै खाय लए एकरा खातिर तऽ हम बुढ़िया से चोरा चोरा कऽ बना बना कऽ एकरा खाय लए दै छियै, तैयो ई पेटी के पेट नहि भरै छै। आँय, ई बताउ, आ तब एते एते तक करै छियै तैयो गे टोला दाइ, पड़ोसी मे जाइ छै, गे हमरा माय घरमे, छियौ ओकरा गे, घरमे, गै। ओकरा आ घरमे सुनियौ मारि की कऽ कहै खाइ छै? छै। माय छियौ, कल्ला तू जे छै से भौजाइ के खिस्सा आ सब जगह छै से पहसार नहि बोलै छै। माय छियौ, भौजाइ के माय के खिस्सा। दर्द तऽ बेटिए ने देखी, बुझै हँ तऽ छै। बुझै नहि छै। बेटी के हँ? दर्द लोक माय बुझै छै। एगो चीज सुनू पहिले। हँ। बुढ़िया के भरि इच्छा खाय ला दियौ, जते खेथिन तते खाय ला दियौ, बुझलियै ना? नहि देबै तऽ दोसर अंगना से गै मेरा दीदी। लगै है तखन तऽ घरे में रखियौ, बान्हि दियौ तब, बुझलियै? से काम पानि पहिले। की देबै दीदी? आँय? ई बताबू एते देखो तऽ लोग बुढ़िया के कते भूख लागल छै, केना केना गै खाइ छै लुचि लुचि कऽ भात। गो, गो, देखियौ बुढ़ौरी, एते कहूँ लोग बुझल खेलकै नहि या छै। हमर भौजाइ भौजाइ हमर नीक छै, एते के खाय लए दै छै, बुझलियै? एते के कहूँ लोग खाय आ तब ओतऽ से पेट नहि भरै छै तऽ टोला पड़ोसी सब मारि देखियौ कऽ देखियौ, खाय छै। गाना लगलै, बढ़ि जेतै बुढ़िया। मरि जाओ ना, मरि जाओ ना। अरे हमरा पानि ई की भेलै? देखियौ, हटू, पानि नैहरा दै से छियै। लऽ कऽ ससुरारि तक हमर काल हटि जेबी तू। हँ, एना तऽ मायके नहि कहना चाही। आ ई हमर दुश्मन छै, हमर माय छियै। ई बताबू, हमर घरमे सब पेट नहि भरै छै तऽ टोला मोहल्ला माय की कहू चला दाइ? छै, एतऽ से एकर खाय लए बियाह नहि छै। छौरी। की कहतै? खाय लए दऽ दैया। आठी से बात कतऽ के बात कतऽ लाबैत रहै छै गे, ये कते कठिन से ए बच्ची, तोरा सुनो। हमे पोसलियै। देखी, तऽ देखियौ, बुढ़िया आइ जे छै से नौ महीना गाल से पेट में रखलियै। गाल से देवाल तोड़ै छी, ऐसा नहि होतै। गाल से नहि, 9 महीना पेट में रखलियै, माय बाप के। कते कठिन से तोरा पोसलियै पालियै, ई से बता। हमर पेट पहाड़ भऽ गेल। पेट तोर पहाड़ भागलो। ई बता कते दियो तोरा हम पूरा कोठी के चाउर बना के एके बेर के दे दियो खाय ला, ताहिमे पेट भरि जेतौ, साबुर भऽ जेतौ। इएह चल छिच्चा पर भाई नहीं, भौजाइ तोरा आदमी भगा सुनो ना, देलको। आदमी छियै कि उ पोखर छियै? अब की जाने कथी जे छै अहाँ भौजी? छियै, एको अथी कोठी पर बना के दियौ आ ड्राम में चाउर तोरा बना के दियौ, से बनाइ दे देबै खाय ला तहन ने एलखिन हँ, से हम कहू ने खाय ला पहिले। नहि दै छियै, हमर आँय? माय छियै तऽ हम खाय ला नहि देबै। तऽ जब माय छै, आँय? अखन कते काल पैसा छथिन पहिले। देखियौ, चारिटा सुनो तऽ, चारिटा बाल बच्चा के माय बाप पोसि दै छै, लेकिन माय बाप के चारिटा बच्चा के हमरा माय बाप ऊपर नहि छै। पोसल होइ छै। हमरा बुझलखिन ऊपर ने, छै। होइ छै, पहाड़ भऽ जाइ है दिन। एतऽ तक दाइ। बुझलखिन ना? ई छौड़ी एना करी हमर बेटो पुतोह हमर घर वाला। सही तऽ कहै छौ, देखै सही तऽ कहै छौ, एना जे चालि छिच्चा करै छी, केना कानै छै ठीके बुढ़िया, तऽ कहै छौ। कुत्ता कऽ अहाँ कहै छियै जे हम आँय? केना लै छियै, केना बड़ाइ करै छियै, से कहू पहिले। ई बताबू तऽ, ई बताबू तऽ, हमर जे भाय भौजाइ भगा देलकै एकर चालि पर, तऽ हमर बेटी रहियै तऽ हम एकरा राखलियै। आब हमरो जिम्मेदारी छै, घर परिवार छै, हमर सास ससुर छै, सब कोइ छै। आ ई जे अगने अगने मांगि कऽ खाइ छै, घरमे एते खाय लए दै छियै, पेट नहि भरै छै, पूरा घर के चाउर सटि गेलै, आटा सटि गेलै एकरा कारण। ई तते हमरा जे खाइ छै- छथिन। हँ, से तते पहिले खाइ छै। पेट बुढ़िया छै, से- हमरा की पता कथी छै एकरा देहमे, की पहिले तऽ एना नहि करै रहै, आब की जाना हम बियाह हमरा करि कऽ लगलै एलहुँ। कि रहै, एते भात देलियै हन बुढ़िया के, आरो लेथिन? आँय? बुढ़िया के पेट होइया भरि गेलै, देखथुन होइया। की आँय? मुँह लगाबै छी की? ई छौड़िया जे छै ने से पता हाँ। नहि भौजाइ एकरा नून तेल पढ़ा कऽ खिया देलकै की भेलै, इहो छौड़ी तेहने भेलै। आब अरे इएह ओकरा बनैया। पच जाइ छै, कथी से ना। फुसुर करै छी? हम कथी करै की छियै? करै छै? से पहिले कहू ने जे ने अहाँ छियै तेने पुतोहु छै, दुनू एके रंग छै। अच्छा। बाल बच्चा बुढ़िया जब सुखे नहि भेलै तऽ नून चटा खेला ने मारि देलै तऽ सोरिये मे। एकरा खातिर हम जाइ छियै मरि जेबै, आँय? फसरी लटका लेबो तब शान्ति रहतौ ने आखिर तोरा? मरि जेबै, आँय? शान्ति रहतौ ने? तखन सुनू जुगे ने, जुगे हमरो तक माँ तोरा आयल उमर छलै छौ कि अखन ने? जियै के। हमरो माँ आयल छलै, कहियो गेलै अहाँ घर से मांगि कऽ खाय लए? से पहिले ई कहू ने। किया मांगि कऽ आबै छै? हमरा पेट भरै छै, हम पेट भरै छलियै, अहाँ नहि अच्छा, पेट भरै छियै, ताहि दुआरे अहाँ आबैया। खाय है, तऽ ई तऽ एकटा खाय छै एते। अहाँ खाइ हमरा छै। 8 दिन में सुख देलियै हन। हे पुछियौ नहि कहब से। ततेक हमरा आइ तक जे छै से छोट सख दही हमर जे से केना बियाह बेटी भेलै के बदलि हिंसा गेलै। करै छै, केना बेटा पुतोह के हिंसा नहि एक करै तोरा छै। बुढ़िया कतौ नहि ओकर रहै मन लए जरै छै, सकतौ। तहन बोलै छै, बुझली कि बुझलियै नहि? ने? कतौ तोरा चैन नहि मिलतौ, ये चैन छिच्छा पर कोई नहि पूछतौ। अहाँ तऽ आइ 8 दिन दए देलियै खाय लए, हाँ। राखू ने आइ से अपने हम घरमे। किया राखब? गाछी लऽ जाउ अपन, आ जाउ, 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 नहि, हम किया राखू राखब? ने। जुबान खींच लेब, आ जाउ तऽ। नहि, जुबान उल्टे खींच चोरी, उल्टे सीना जोड़ी, उल्टे भलाइयो कऽ देलहुँ। कहै छै, पेटो पेट भरि भरि देलहुँ, देलहुँ, एगो पेट नहि छलै, खल्लर उड़ि गेल छलै, से खल्लर पहिले किया खिएबै बुढ़िया के, हाँ? खल्लर तऽ ई उठा देलकै हमरा घरमे। कतेक जोर से बजै छै, कनियो लाज लेहाज नहि छै। नीचा जे छै लोक बैसल छै, बुढ़ पुरान आइ चा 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 करै। आइ जे खिया के देखाबू हे। तऽ लऽ जाउ अपन माय के। हे, हे, सुनू, हे। बुझलियै ने? किया एते हल्ला करै छी? अरे नीचा आवाज जाइ छै, बूढ़ पुरान छै बैसल, अगर सोचका समय छै तऽ चा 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 केना एकदम अपने मने उड़ल जाइ हम छै। चा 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 करै छियै तऽ देखियौ ने सामने मे होइया, से कहू ने पहिले। ई कनिया के माय छियै, अहाँ चिन्है छी कि नहि चिन्है छियै? हँ, से से पहिले चिन्है कहू, छियै। चिन्है छियै? हँ। ई खाय लए नहि दै छै। देखियौ, बुझलियै? खाय लए नहि दै छै। बुढ़िया के केना हुनके कहै से छै? पुछियौ। एकरा घरमे आबै छै आधा खाय लए। पेट हमरा घरमे नहि आबै छै। कते 8 दिन से खाइ छथिन कि नहि खाइ छथिन? तू मुगिया बाज जे उल्टे जे छै हिनका खाय ले दै छी आ ऊपर से जे छै से गर्दन दाबै छी। खाय हम ले देली गर्दन दाबै छियै, तऽ लोक आँय? प्रतिष्ठा से खाय ले दै छै ने। हाथ में पीचल कर से कह दै छियौ तऽ तोरे पर बारिश देबो अखने हम उल्टे। तऽ हम तऽ तोरा देखै छियौ हल्ला करैत। तोरा देखै छियौ तऽ हम हल्ला करबै ने? हमरा अंगना मे आबि कऽ जे एना करतै तऽ हेतै ने? उल्टे खाय लए दै छियै आ तहन एलै हन तऽ की की कहै छै अहीं दै छियै खाइ लए अहीं अथी करै छियै हम सब हमर कोठी में धान सटि गेल चाउर सटि गेल तऽ चाउर जे सटि गेलै धान सटि गेलै अपना माय के खिएलकै अच्छा हमरा राम कहानी एक आँय? राम कहानी नहीं बुझे के भगवान हमरा के नाम के? अरे कियो खाय लेलखिन धनिक होत की गरीब कियो जे खाय ले दै छै तऽ इज्जत से पहिने खुआ देलक तखन किछु बाजल आ खाना जे दे ककरो कियो दै छै तऽ धर्म हेतौ धर्म हेतौ ई चीज तऽ बुझल छौ ने हमरा धर्म आ पाप के जरूरी नहीं है से हम बुझतियै तऽ हम खाइए ला नहीं देतियै खाए ला देलियै हन तऽ ओकर नहीं, बेटी लड़े ला हन तऽ कथी करियै हम हम लड़े लेलियै लड़े ला हन खाओ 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 हैं? खाओ बाबूजी अच्छा, अहीं कहती। दै छियै सब दिन खाइ ला हैं ई कहती हम अपन माय के नहीं खियाबै छियै माय के नहि खियाबै घर में छियै। बैठा के नहीं, एक पता नहीं ई अगर खिया तऽ हमरा लग में किया खाइ ला सब कथी खाओ ना कोठी अगर में चाउर सब अहाँके पेट नहि भरत तब ने जेबै दोसर घर से मांगि कऽ खाइ ला मानलियै हम सब हैं? बात मानलियै सब बात मानलियै बात के सुन बात ई छै जे कहै के मतलब किछु भए गेलै अगर ई बाजितो छथिन तऽ अखन ओ हमर अतिथि भेलखिन हम भोजन देलियनि हँ तऽ भोजन कालमे लोक कल जोड़ि के एना कऽ भोजन खुआबै छै तऽ कल तहिना तऽ खिबै छै तऽ ओकर बेटी लड़े ला आयल हम कल जोड़ि कऽ खियबियै ना तऽ तू खियबियै हम नहि हम खियबियै लड़े लेलियै ओ लड़लो हन नहि हम लड़े हम एकरा नहि, हे, जै भूख हुनका लागल होइ तें देलखिन खाइ लए। जै माँ के ई बेटा छथिन ओ माँ तऽ धन्य भऽ जेतै एहन सरबन बेटा पाक कहू आ तऽ एगो हमर बेटा छै तोहो कह जै भूख लागल रह माय के तें देलखिन खाइ लए से नहि, बेटा के जब हे, भाई हम करै तऽ छी अपना ना पत्नी पर बेटे बाजिते छियै तोरा बात। ना एहन दशा और करतौ, मेहमान बुझली आगू आबे बेटा तो तऽ बेटा करलकै। लेकिन बेटियो हमर देने भऽ गेलै आ एगो ई हमर बेटी एगो होइ छै जन्म देलियै से बेटी आ एगो हमर ई जे छै से कर करनी हमरा केलकै नहि अच्छा, आठ कोनो- दिन से जेहन सुख देलकै हन तेहन नहि हमरा बेटा आइ अरे तक ई देलकै जे फेर बेटी अच्छा अच्छा ई पूरा खा लो फेर भूख पूरा लागल, खा लो फेर देबनि, लेकिन हिनका अहाँ ई जखन जरूरी है तखन हमरा आबि कऽ अंगना आबि कऽ खाए आइ के हमर बाद अंगना हिनके अंगना छियै चुप बाबूजी आइ के बाद हे, नहीं तोहर बेटी आइ छौ जे आ ककरो नहि नहि बेटी हे। पुतोह छौ एहिठिना रह विश्वास नहि